नमामि मिथिला। हे आदि अनादि अनन्य मायादि मोह मोक्ष मुक्ति आदि के पुजारी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी। मिथिला आइयो उर्वर अछि, भले ही आजुक फार उरर के चीर नहि पाबि रहल अछि, कारण उरर आब लतिक रूप लऽ लेने अछि। ओ लति थिक सोशल मीडिया पर ग्रुप्स जे अमरकंटक के काज कऽ रहल अछि, मुदा ओहि लति मे कतौ कतौ अखनो गेनहारीक साग अछि जे की कऽ रहल अछि ताहि पर प्रस्तुत अछि एक रिपोर्ट। 1000 रुपया अहाँके पर मंथ भेट जायत एहि ट्रस्ट के द्वारा। कोनो सदस्य आबि कऽ या बैंक अकाउंट में अहाँके आबि जायत, अहाँके सूचना भेट जायत, बुझलियै? ई माँ दुर्गा धाम नागदह ट्रस्ट के तरफ से 5100 रुपया एखन भेटल आ हर महीना 1000 रुपया अहाँके अकाउंट नंबर देबै तऽ अकाउंट में, नहि तऽ कैश अहाँके हाथ में आबि जायत। जहिना एखन आयल है ने, ओही तरह आबि जायत। ठीक छै, अहाँके हाथे में आबि जायत। अकाउंट पर जेलो नहि होइ छै ने। हँ, ठीक छै, अहाँके हाथ में आबि जायत। हँ, और ओहिसँ अहाँ अपन नहि नहि, हाथेमे आबि जेतनि, किया तऽ अहूठामसँ से मने भेजल। की किछु अन्न पानि के कोनो प्रकार के कमी अछि? तऽ ई बात बुझलियै, ई पैसा केना भेटल अहाँके? माँ दुर्गा धाम नागदह ट्रस्ट के तरफ से 5100 रुपया अखन भेटल है और हर महीना 1000 रुपया कऽ कऽ अहाँके कैश भेट जायत। कैश में अहाँके सुविधा अछि तो कैश अहाँके भेट जायत। रुपैआ जाहिमे शैलेंद्र बाबू आबि कऽ दऽ देता या केओ मेंबर अहाँके आबि कऽ अहाँके घर पहुंचा देता, जाहिमे अहाँके सुविधा अछि। जिनका अहाँके भार मिल मैसेज जेतनि, भेट जायत। अहाँके जायके नहि अइ, अहाँके पहुंच जायत, एहिठाम पहुंच जायत अहाँके। अहाँ आबऽ जाय जोगरक नहि छी। ओ अहाँके सूचना भेट जायत और अहाँके पहुंच जायत। मास्टर, ठीक छै, अगर और कोनो तरह के दिक्कत हुए, अहाँ दिक्कत नहि बुझब। ई नागदा ट्रस्ट जे अछि, माँ दुर्गा धाम नागदा ट्रस्ट, अहाँ के लेल तैयार रहत हर वक्त। छलै बौआ। हाँ? कोनो सहारा नहि छलै। आब अकेला नहि छी अहाँ, आब बुझऽ मे आबि रहल है ने? कोनो अकेला नहि छी, अहाँ के लेल सब अछि, पूरा समाज अछि। ठीक, अहाँ किछु कहबै? अहाँ किछु कहबै? आब तऽ देखते छियनि, हमरो तऽ सएह अइ, बेटा नहि अइ, ओहो अथबले छथि, केओ कोनो चारा किछु नहि अइ। आब तऽ अहीं सब बेटा छी। ठीक। ठीक छै। ओ की कहती ककरा कोना, कोन विधाता लिखलथि हमर विधि केना, कोन विधाता लिखलथि हमर विधि केना। भगवान कोना कोना क दुनिया बनेलियै यौ, विधना लिखि पठेलियै यौ ना। भगवान कोना कोना क दुनिया अहाँ बनेलियै यौ, विधना लिखि पठेलियै यौ ना। ककरो बेटा परसँ बेटा, ककरो बेटी परसँ बेटी, ककरो बेटा परसँ बेटा, ककरो बेटी परसँ बेटी, ककरो जीवन भरिक निपुत अहाँ बनलियै यौ, विधना लिखि पठेलियै यौ ना। मां दुर्गा धाम नागदा सोसाइटी अपन प्रेस विज्ञप्ति जारी करैत तारकेश्वर मिश्र मिथिला टीवी के बतेला जे आइ जाहि दाम्पत्य के गोद लेल गेल हुनक नाम अछि कुसुम कला आ गंगाधर झा, जिनक उम्र लगभग 72 वर्ष अछि आ निसंतान छथि, जिनका समक्ष हिनके जीवन अपने सामने अपन चुनौती बनि चुकल अछि। मुदा ई धाम थिक अयाची मिश्र के त गाम थिक डॉक्टर सुभद्र झा आ बुद्धिनाथ झा के नागदह। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।